गणेश भैया, ओ गणेश भैया, गणेश भैया इधर है। अच्छा ठीक है, फोन कर रहे, फोन नहीं उठा रहे हैं। भैया हाँ हाँ, फोन छोड़ के चले गए हैं, इसीलिए तो पता नहीं कहाँ रहते, समझ नहीं आ रहा। बुला लिए कि आ जाओ, कुछ बात करना, और अभी तक नहीं आया। नहीं है। चलिए हाँ गणेश भैया। के? हाँ बीके आइए ना। कखनी एली रे? अभी फोन कर रहा है आपको, फोन ही ना आप उठा रहे हैं। फोन तो हियाँ पर छलै। अच्छा। की बोल, कखनी? तोरा तऽ एक घंटा पहिले बोललियै। हाँ तखनी ये भी कि यहाँ एक दो मुखिया जी जाइ छला। कोन मुखिया? इंद्रजीत मुखिया जी। जखन वीडियो बनाइ छै। हाँ, खूब स्माइल करते जाइ छला। छठ पूजा में जे भव्य भव्य से। हाँ। के नहीं गेलै? भैया ये भी नहीं गेला मिल्की चक। फोन करियो। करू ना ए त। हाँ रे, इतने नहीं सर। देखो तो, लेकिन मुखिया जी बहुत मस्त आदमी है लेकिन। ओकरा बोलबै छै, चाय पिलाबै छै ने ओकरा। चलो ठीक है, बोलो। के नहीं गेलै? ये इधर ही गेला एक रास्ता से। बुझाय वहाँ पर ऑफिस है ओकर। अच्छा। हेलो, हाँ मुखिया जी नमस्कार। ए बीके बतेलक कि अभिये गुजरले है हमरा रोड से, आओ ना चाय पिए ला। अरे गरीब खाना आइए भाई, कितने देर में आवा तो बिना चीनी वाला। ठीक है, कितने देर में? 2 मिनट में आवा जल्दी। ठीक है। ठीक है, कितने देर में आए? कल के 2 मिनट में आवे। आज था। ओकरा से बात कर वीडियो बनेलिए ना। हाँ। पूरा लोग सब अथी करे है। चलो बहुत अच्छा। 2 गो चाय बना देना जरा बिना चीनी के। चलो ठीक है, तो मुखिया जी। मुखिया जी आ रहे हो। ठीक है मुखिया जी कुछ। Hi friends, good morning all of you. देखिए ये इंद्रजीत भैया मुखिया जी, समाज सेवी भैया कहे तो 2-2 पंचायत के मुखिया हैं। जान सकते हैं किसी किसी से एक वार्ड नहीं संभलता है। अब पता नहीं भैया इतना मतलब 2-2 पंचायत को कैसे मैनेज करते हैं पता नहीं। तो इसलिए पता है ना, सबसे बड़ी बात इनके पास जनता का बहुत बड़ा सपोर्ट है, और इतना सपोर्ट है कि जहाँ जाता है ना जिस गली में, उस गली में ऑलरेडी लाइन लग जाता है। और देखिए एक छोटा सा क्लिप हम लोग भैया जो अभी भव्य मंदिर का निर्माण करवाया था, हम लोग अभी उस मंदिर को छोटा सा शूट किए थे, और अभी अचानक भैया को गणेश भैया कॉल किए हैं, तो डायरेक्टली मुखिया साहब, मुखिया जी तुरंत मतलब कॉल किए हैं, बोले कि 2 मिनट में आ रहे हैं, तो घड़ी के टाइम से 2 मिनट में पहुंच गए हैं। और देखिए अभी बस आए गणेश भैया के पास, गणेश भैया बोला आइए मुखिया जी बैठ के चाय पीते हैं, और देखिए मुखिया जी पहुँच गए। बताइए इतना बिजी शेड्यूल होने के बावजूद भी मुखिया जी इतना एक्टिव हैं, और कुछ कुछ लोग को तो देखते हैं कि 75 बार कॉल करने पर भी जनता का नहीं सुनता है। तो बस आप लोग से उम्मीद और आशा है, और मुखिया जी का इसी तरीके से आप लोग प्यार और आशीर्वाद और हमेशा दिल में बसाए रखिए। बस thanks lot. मुखिया जी के लिए हम क्या बताएं, मुखिया जी के लिए पूरा बिहार एग्जाम्पल है। एग्जाम्पल क्या है कि आज के डेट में जो अभी समय चल रहा है, उस समय में हर पंचायत में इंद्रजीत मुखिया जी के तरह पूरे पंचायत में बिहार में ऐसे मुखिया की ज़रूरत है। तो आने वाला समय में ये 2 पंचायत क्या, पूरे बिहार में हर पंचायत में नौजवान मुखिया होगा, और पूरे चौमुखी विकास पंचायत में होगा। और इसी तरह इस नौजवान मुखिया जी का आप लोग ख्याल रखिएगा और अपना आशीर्वाद बनाए रखिएगा। मुखिया जी कुछ बोलना चाहेंगे? नहीं, बस आप लोग को बहुत बहुत धन्यवाद, और जनता मालिक जनता जनार्दन को भी धन्यवाद, जिन्होंने हमको इतना बड़ा विश्वास मत दिए, उस पर मैं खरा उतरने का हर संभव हर समय प्रयास करता हूँ, और हमसे कोई दुखी न हो, ज़्यादा से ज़्यादा आदमी जुड़े, ये हर संभव मेरा प्रयास रहता है। चलिए, जय हिंद, जय भारत।